जोश, जुनून और जज्बात के साथ चलना छे, खुद के टारगेट के दम पर दुनिया का बदलना छे। नमस्कार, स्वागत है इंस्पायरिंग your life channel पर। हम Shyam Yadav, content creator, direct seller और डिजिटल इन्फ्लुएंसर। आइ बात करब कोई व्यक्ति के जे व्यक्ति एहि ग्रह पर रह कऽ दोसर ग्रह के बारे में सोचै छै, दोसर ग्रह के बारे में प्लानिंग करै छै, दोसर ग्रह के बारे में हर एक टारगेट के कामयाब बनबै तक सफल रहल इलन मस्क के बात करब, जे इलन मस्क का है पूरा संसार एकटा बिजनेस मैग्नेट के नाम से चिन्है। उ इलन मस्क के जन्म 28 जून 1971 साउथ अफ्रीका के प्रिटेरिया नामक स्थान में कैनेडियन मदर और साउथ अफ्रीकन फादर से भेल। एहन डीप परसेप्शन राखे वाला व्यक्ति ज्यादातर फोकस सॉल्यूशन निकाले के ओ राखे वाला इलन मस्क हमेशा स्टडी का एते बड़का औजार बना कऽ अपन जीवन में कामयाब पाबलक। इलन मस्क का सेल्फ टॉट रॉकेट साइंटिस्ट कहि कऽ सेहो चिन्हल जाइ छै। किया? कियाकि ओ खुद के दम पर अध्ययन करि कऽ रॉकेट साइंस के समझ कऽ और रॉकेट साइंस के इन्वेंट करे वाला एकमात्र व्यक्ति एहि पृथ्वी पर इलन मस्क के नाम से जानल जाइ छै। एजुकेशन के बात करबै तऽ यूनिवर्सिटी ऑफ पेंसिल्वेनिया से बैचलर इन इकोनॉमिक्स से उपाधि प्राप्त करि कऽ ज्यादातर खुद के एकटा बिजनेस मैग्नेट में फोकस राखे वाला इलन मस्क के डिफरेंट टाइप्स के बिजनेस हम अहाँ देख सकै छियै। जे बिजनेस के बात करबै, फाउंडर, सीईओ और chief engineer of space X. Space x एकटा एहन कंपनी छै जे स्पेस में रीयूजेबल रॉकेट के भेजै छै और अखन ई एकटा नासा के पार्ट बनि कऽ काम करै छै, जकर फाउंडर। दोसर टाइटल के बात करबै, founder of Boring company and X dot com, जकरा मर्ज करि कऽ अखन पेपैल के नाम से जानल जाइ छै। को founder of open A I, Neuralink और जिप टू कंपनी के सह-संस्थापक रहल इलन मस्क संसार के दोसर धनी कहि कऽ सेहो चिन्हाइ छै। एहि इलन मस्क के ज्यादा बात एकर होल बायोग्राफी के लेल हम नेक्स्ट वीडियो जरूर बनायब। आइ हम अहाँ ई बुझै छियै ई इलन मस्क के कोन एहन क्वालिटी छै जाहि क्वालिटी के कारण ई व्यक्ति एते ज्यादा कामयाब छै। कामयाब एहि सेंस में जे एकटा पृथ्वी पर रहि कऽ मंगल ग्रह के प्लानिंग करि कऽ और मंगल ग्रह पर एहि जगह के आदमी के शिफ्ट करबै, ओहि जगह गाछी जन्मेबै, ओहि जगह मानव के बस्ती बसेबै, एहन कॉन्सेप्ट में सफल रहै वाला इलन मस्क के 6 उ हैबिट के बात करब जे हैबिट से हमहूँ अहाँ बहुत लर्निंग लए कऽ अपन लाइफ के परिवर्तन करि सकै। इलन मस्क के एकेटा कथन छै, failure is not mine option, I will never be a loser because I have never give up attitude. देखियो ई हमेशा एकेटा चीज पर विश्वास राखे छै, फेलियर हमर ऑप्शन नहीं छियै, हमर ऑप्शन की छियै? सक्सेस। Because कियाकि हमरा में नेवर गिव अप एटीट्यूड, कोनो भी चीज स्टार्ट करबै तो ओकरा कंप्लीट करबै, एहन माइंड सेट राखे वाला इलन मस्क के 6 उ हैबिट के जानै छियै जे हैबिट के इम्प्लीमेंट करि कऽ हमहूँ अहाँ अपन जीवन में बेहतर कामयाबी पाबि सकै छियै। 1, डिफाइन your गोल। देखियौ जहिया जहिया भी देखबै, जते भी फाउंडर के बात करबै, सीईओ के बात करबै, आर्किटेक्ट के बात करबै, हर एक सेक्टर में एकेटा चीज होइ छै, डिफाइन your clear गोल। जब अहाँके जीवन में एकटा बेस्ट और क्लियर गोल रहतै तबे बुझबै एहि दुनिया में अहाँके रोल छै। और रोल बनबै के लागी सबसँ बेसी डेडिकेशन, सबसँ बेसी फोकस गोल पर होनाइ 100% स्वाभाविक छै। और यदि अहाँ अपन गोल पर 100% फोकस करै छियै, ओकर बाद अहाँके जीवन में एकटा बेस्ट रोल एनाइ 100% स्वाभाविक छै। Habit number 2, 100% focus and dedication. देखियो कोनो भी गोल बनेलिए ओहि पर जब तक डेडिकेट नहीं हेबै, जब तक फोकस नहीं हेबै, तब तक ओ सफल नहीं हेतै। यदि हम अहाँ जीवन में ओहि लेवल के कामयाबी प्राप्त करै लए चाहै छियै, अपन लाइफ के उ बेस्ट बनबै लए चाहै छियै तऽ हमरो अहाँके 100% फोकस आओर 100% डेडिकेशनके एकदमे जरूरी छै। जे भी सेक्टरमे छियै हर एक सेक्टरमे 100% फोकस आओर 100% डेडिकेशनके नामे सफलता छियै। आओर सफल होइ लए चाहै छियै तऽ ई फोकस आओर डेडिकेशनके 100% यूटिलाइज करू आओर जीवनमे कामयाब बनू। Habit number 3, take strong action. देखियौ बहुते आदमी प्लान बनबै छै, कनि दिन काम करै छै ओकरा छोड़ि दै छै। नहि, ई सबटा लूजर व्यक्तिके हैबिट छै। यदि अहाँ विनर बनै लए चाहै छियै, सक्सेस बनै लए चाहै छियै, कामयाब बनै लए चाहै छियै तऽ अहाँ की करै छियै, एहन एक्शन लियौ, एहन एक्शन लियौ जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। मतलब जब तक अहाँ कामके कम्प्लीट नहीं करू तब तक अहाँ कामके छोड़ैवला काम नहीं करू। Because देखियौ कोनो भी चीज इनकम्प्लीट का कोनो भी सक्सेस के लेवल में नहीं राखल जाइ छै। यदि अहाँ कम्प्लीट करबै ओकर बादे सक्सेस के लेवल में पुगि सकै छियै। ताहि दुआरे यदि कामयाबी चाही तऽ एहन एक्शन लियौ जे एक्शनसँ शुरुआत नहि कम्प्लीट होनाइ 100% स्वाभाविक रह। हैबिट नंबर 4, इलॉन मस्क ई कहै छै improvement is the key of success. देखियौ जते भी चीजमे ओ व्यक्ति सफल भेलै, चाहे ओ टेस्ला हुए, चाहे ओ स्पेस एक्स हुए, चाहे बोरिंग कंपनी हुए, चाहे ओपन आर्टिफिशियल इंटेलिजेंस कंपनी हुए, हर एक कंपनी के शुरुआत में बहुत ज़्यादा इरर होइ छै। हर एक इरर के, हर एक मिस्टेक के इम्प्रूवमेंट के जरिया हम अहाँ बेस्ट बना सकै छियै। ताहि दुआरे अहाँमे कोनो क्वालिटी एहन छै जे बहुते वेस्ट छै, ओकरो यदि बेस्ट बनबै लए चाहै छियै तऽ एकेटा ओकर आदतके अप्लाई कर लियौ। Improvement is the key of success. मतलब सफलताके चाभी की छियै तऽ इम्प्रूवमेंट। याद राखू जे अहाँ आइ छियै काल्हिओ वएह बनै लए नहि चाहबै, हर एक दिन की करबै, इम्प्रूव करबै। Because हम अहाँ जब जन्म लेने रहै छियै तऽ बच्चा रहै छियै, लेकिन अखन तकमे कहबै तऽ एकटा यूथ सेक्टरके एज भऽ गेलै। कथी लए तऽ पर डे अपग्रेड भए रहल छै। लाइक that अहूँ अपन लक्ष्य लै छियै तऽ ओहिमे पर डे अपग्रेड करि कऽ हर एक सेक्टरमे इम्प्रूवमेंट लाबू और इम्प्रूवमेंट के जरिए अपन लक्ष्यमे सफलता पाबू। Habit number 5, never give up attitude. देखियौ ई ओनली इलॉन मस्क के नहि, दुनिया के हर एक कामयाब व्यक्ति के लिस्ट उल्टा के देख लियौ, गूगल करके देख लियौ, इनसाइक्लोपीडिया खोल के देख लियौ, जते भी व्यक्ति कामयाब भेल छै सबमे कॉमन रहैवला गोल की छै, सबमे कॉमन रहैवला एटीट्यूड की छियै तऽ नेवर गिव अप एटीट्यूड। ई एकटा एहन एटीट्यूड छै जे एटीट्यूडसँ कोनो भी चीजके आदमी कम्प्लीट करि पाबै छै। कम्प्लीट के नाम हमरा अहाँके सफलता छियै। यदि सफलता चाही तऽ नेवर गिव अप एटीट्यूड। कब तक? जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। और सफलता पाना छै तऽ छोड़ि कऽ नहि होइ छै, तोड़ि कऽ होइ छै। चाहे ओ रिकॉर्ड हुए, चाहे ओ कमी कमजोरी हुए, ओहि चीजके तोड़ि कऽ और सफलताके ओर मोड़ि दियौ और जीवनमे एकटा ओ ब्रांड बनाउ, ओ नेम बनाउ, ओ फेम बनाउ जकर बहुतोके सपना रहै छै। नहि लड़कीके चक्कर, नहि कॉम्पिटिशनके टक्कर, सिर्फ अपन गोलके पकड़। आब बात करब अंतिम और फाइनल बात, हैबिट नंबर 6। ई सबसँ फेवरेट, हमर सबसँ फेवरेट। इलॉन मस्क की कहै छै, less talk and more smile. देखियौ स्माइल एकटा एहन खजाना छियै जाहिसँ हम अहाँ केहनो दुख दर्दके भुला सकै छियै। ताहि दुआरे जीवनमे हमेशा स्माइलके साथ जियैत रहू, स्माइलके साथ काम करैत रहू, स्माइलके साथ हर एक चीजके कम्प्लीट करैत रहू। और यदि वीडियो नीक लागल हैत लाइक करब, शेयर करब और चैनलके सब्सक्राइब करके उत्साह बढ़ायब। बहुत बहुत धन्यवाद।